प्रणाम दोस्त। एह, कोन चापलूसी छी? दोस्त में प्रणाम करी। हम जे खाइ छी से अहाँ खाउ, अहाँ जे खाइ छी से हमरा खियाउ। दोस्त, अहाँ के याद हो बच्चा के बात? हाँ। हमरा घरे तरुआ भात होय। हाँ। तो हम कही कथी? कथी? हमर मुकेश दोस्त नहीं एतै त हम नहीं खेबो। ए। झगड़ा लगा दी घर में हम, लेकिन अहाँ के बुला के खियाई। ये। हमर बियाह में अहाँ के याद हवा? हाँ। हमरा बियाह में हाँ। जे अहाँ के नाश्ता नहीं रहे देने त हम कथी रही केने? कथी? सीधा रही जाय लागल, नहीं करबे बियाह, हमरा दोस्त के नाश्ता दियो। अरे वाह रे वाह। याद हवा कि नहीं? हाँ, याद है, वही लागे मार उखड़ गेल है। हाँ। आ ओतऽ के बात याद हौ दोस्त, पोखरी में? हाँ। पोखरी वाला जब अपना सबके मरायल त हम केना लटक गेल पोखरा जका। बाप रे बाप, तोरा गला दबा देते। केकरो भिजे देबे नहीं। हे, डॉक्टर सबके भीड़ देब, ओना हम मरि जायब। हां, डॉक्टर के भिजे देबे, डॉक्टर। सुइया उइया भोकते त भोक देबे। देखी दोस्त केना होय है। हाँ। दोस्ती है दोस्ती। हाँ। बुझलिए? हाँ। अपना सबके दोस्ती। हाँ। ओ वाला किस्सा के याद है हमरा हमरा बचेने। दोस्त कते बढ़िया है, रात के घुपचुप लगी है, कहीं खाओ मुकेश खाओ, ओकरा ला ढौआ नहीं रही है, भीख सब मांग के, लोग सब मांग मांग के घुपचुप लगी है, कहीं खाओ मुकेश खाओ। ओकरा जे घर वाली झगड़ा करे ने तो सीधा बकरी लऽ के भागि जाए है। आ हम सुतल रहै छी बघारा में, वो ये सोझे हवा मारित रही बकरी के फाय फाय, हम डरे उठि गेली, हम कहली कथी हो गमाइ गे गमाइ गे, तब देखली बकरी, कहली गमाइ, हम सुतल में बकरी कतऽ से चलि एलै। तब यहाँ कही मुकेश जी, ये मुकेश जी, कहली हाँ सिकेन जी सिकेन जी, कहली हाँ उठू ना, तो कहली एते राति के कैला एलियै हम, मरियो जेती डरसँ। कहली नहीं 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 मरू, हमरा घरवाली मारलक, ई तोड़ि देलक, पिट्ठी तोड़ि देलक, हम की करू, हम अन्हारे धुनारे में बकरी लऽ कऽ भगलियै। मुकेश जी काल्हि बकरी बेचऽके है, अहाँ साथ देबै कि नहि? तऽ कहली हाँ देबै की, लेकिन हम कथी साथ दू, लेकिन हम तैयो कहली देबै। हमरा ओते रातिमे घुपचुप खिएलक, हमरा औंघायल, लेकिन तैयो नींद के जीत कऽ, नींद के जीत कऽ एगो दूगो घुपचुप खैली। कहली दोस्त रह दो ना, हम बोकरा लागब। तऽ घूरन यादव भरि दिन घूमते रहे, घूमते रहे, 22 गाँव में कतौ मरल तो ओकरा फोन आयल, कहलक माइजन जी आयल जाओ आयल जाओ, खा कऽ जाय। ओ सभे भोज में खाइ है, केकरो नहीं छोड़ी है, सबके भोज में खाइ है। मुकेश जी आयल जाओ पैशन प्रो गाड़ी लऽ कऽ, तेना ओकर बाप कीन देने रहै, आ हमरा लऽ जायत। कही मुकेश जी हम मालिक छी, तऽ कहली कैला? तऽ कही एहि गाँव में केकरो गाड़ी है, केकरो गाड़ी है? तऽ न है, अहाँ मालिक छी, मैजनो से बड़का छी, हमहूँ बेरोजगार आदमी, खाइ पिए लागी नहीं भेटैत। कहली चल 22 गाँव में घुमि घुमि कऽ खाइ छी। केनका दिन खैली खैली, एते बढ़िया दोस्त रहे, एते बढ़िया दोस्त रहे। उ खाइ से पहिले की करे, 10 रुपया के भांग खा ले, खेत खोजे, ओहिमे भरि मन झड़ा फिरे, भरि मन झड़ा फिरे, तब भरि मन हाथ मटियबै, तब चूड़ा खाइ दही खाइ, खाइते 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 8 बाजि जाए राति, 9 बाजि जाए राति। कहली घुरन जी उठल जाओ, कही ना अभी एगोरा परसन दिए वाला बाकी है, सब मरि गेलै लेकिन एगोरा बाकी है, परसन देलकै। तब कहीं निहटि गेलै तऽ निहटि गेलै। कहली घुरन जी चलू ने, राति भऽ गेलै, जाड़के मौसम है। कही ना अहाँ जाउ अहाँ जाउ। उ सार पत्ते पर सुति रहलै, भरि दे दही लागि गेलै ओकरा। हम कनिते उनिते अपन केनाहितो गेलियै, रस्तो से भुतला गेल रही, गेलियै कुछिए हाईवे देने एलियै, मारे थरथराइ गंजी पेहने रही जाड़ महीना, एगो ट्रैफिक रोकि देलक। हम कहली कान उने लगली, कहली नहीं फाइन मारत, तैयो फाइन मारलकै। तब गेलियै गेलियै एलियै। ओहन दोस्त हवा। सब कते है, कते के वर्णन करू। आहा, असली दोस्त अइले। काला है तो क्या है, दिलवाला है। ये अजय देवगन एकरे जैसन कारी रहे, लेकिन कमाइत कमाइत गोर भ गेलै। एकरो एक्टर बने के बड़का सिहंता है, कप्तान से आयल है, कप्तान से आयल है। 4 बरिस से जमीन लग रही है, जमीन नहीं भाड़ा लग रही है, लेकिन आइ तक एक्टिंग नहीं छोड़ने है। एक्टिंग करे के लागी डायरेक्टर बन गेलै, वीडियो एडिटर बन गेलै, व्यू जाय नहीं जाय लेकिन एक्टिंग नहीं छोड़ने है। एकरा से सीखा वाला चीज है, सीखा वाला चीज है। आओ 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 सिकन मालिक। दोस्त प्रणाम दोस्त। एह, कोन चापलूसी छी? दोस्त में प्रणाम करी। हम जे खाइ छी से अहाँ खाउ, अहाँ जे खाइ छी से हमरा खियाउ। दोस्त अहाँ के याद हो बच्चा के बात? हाँ। हमरा घरे तरुआ भात होय। हाँ। तो हम कही कथी? कथी? हमर मुकेश दोस्त नहीं एतै त हम नहीं खेबो। ए। झगड़ा लगा दी घर में हम, लेकिन अहाँ के बुला के खियाई। ये। हमर बियाह में अहाँ के याद हवा? हाँ। हमरा बियाह में हाँ। जे अहाँ के नाश्ता नहीं रहे देने त हम कथी रही केने? कथी? सीधा रही जाय लागल, नहीं करबे बियाह, हमरा दोस्त नाश्ता दियो। अरे वाह रे वाह। याद हवा कि नहीं? हाँ, याद है, वही लागे मार उखड़ गेल है। हाँ। आ ओतऽ के बात याद हौ दोस्त, पोखरी में? हाँ। पोखरी वाला जब अपना सबके मरायल त हम केना लटक गेल पोखरा जका। बाप रे बाप, तोरा गला दबा देते। केकरो भिजे देबे नहीं। हे, डॉक्टर सबके भीड़ देब, ओना हम मरि जायब। हाँ, डॉक्टर के भिजे देबे, डॉक्टर के। सुइया उइया भोकते त भोक देबे। देखी दोस्त केना होय है। हाँ। दोस्ती है दोस्ती। हाँ। बुझलिए? हाँ। अपना सबके दोस्ती। हाँ। ओ वाला किस्सा अहाँके याद है हमरा हमरा बचेने? तू सब बात त ठीक है, लेकिन एक दिन जहाँ जानकी मंदिर ला खा रही, हमहू खा रही, आगे कथु नहीं फुरायल, छोटका एयरफोन के ढक्कन होय रबर वाला से केना चोरा लेने रहिए। आइ हमरा इज्जत पर दाग लगा दी, हाथे मारबो करीत। आ एक दिन देखली आगे होली में 1 रुपया ला अबीर चोरा लेलिए भाई गेली। ई ढंगर लगाया आ स्टेशन के बाजार पर आए एक दिन की केलिए, कहली जोखो दे 2 किलो, ओ जोखा में लागि गेल हाथ से मुकेश तरकारी लू ना, तरकारी लू ना। ई हम बुझ हमरा नहीं ठीक लगैया, सांझ से कमाने भूख ले बुझलिए। दोस्त उ सब दोसर के लागी, लेकिन अहाँ के लागी हम, अरे हम चोर हो सकै छी दुनिया के लागी, अपना मुकेश दोस्त के लागी नहीं, ये। कहियो नहीं। हाँ। दोस्त हम लोग के चुराबि सकै छी कोनो चीज, लोग के मोबाइल चुरा लेबै, लोग के बैग चुरा लेबै, दोसर के शर्ट चुरा लेबै, मुकेश दोस्त के न कहियो न, बुझलियै? दोस्त चलू बैठ के गप। चलू दोस्त। चलू। ई देखै छी दोस्त, ई हमर बैठे वाला जगह है, जिंदगी हमर जिंदगी। हाँ दोस्त। हाँ आओ बैठू। मोबाइल मोबाइल हो बा, हमर मोबाइल 20,000 वाला मोबाइल छला, ओइ में सिटीजन बैंक के खाता छले, ई सेवा छले सर, फेसबुक ये वो फाइबर सब खोले छले। मोबाइल हमर की भेल गे माय गे माय गे, ये हमर मोबाइल की भेल गे। दोस्त दोस्त मोबाइल लाओ तो फोन करै छी। आंटी चल दो। ए दोस्त दोस्त मोबाइल त हम छले राखले ओहने ओहने हम छले राखले ने के जे कहले दोस्त के मोबाइल के हम तरह राखले छी जेबी में। यो। बिसराइए गेलियै हम। क्यों ना बिसरा गेलै, ओते काल से करै छी मोबाइल हमर जिंदगी हब। नहि बुझलियै बात, हम ट्राई करै छलियै दोस्त कथी करियै। लो लो दोस्त मोबाइल लो। लाओ दोस्त। लो त जाइ छी दोस्त के। हाँ, जाओ, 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 जाओ। काल्हि मिलब। कते बढ़िया दोस्त है, केहन कुकर्मी भऽ गेलै सार, ओते खेने पीने छी। अगर भरि जनकपुर में कतौ चोरी करी त कतौ कहै कहै छियै कि सार चोरबा चोरबे होई। ऐ सार के ओते खेने पीने छी, आँखि में एलै पानी एलै, हमरे मोबाइल चोरबे होबे जे हमर जिंदगी होबे ओइ लागी। साथी सब ये बात बुझ जाओ, अगर कोई चोर है तो चोर है, आगे साथी में तो सब दूर चल जाओ, नहीं तो एक दिन चोरा लेत हमरे जेटा मोबाइल आ नहीं कहत।